ये किम्हर गेलहुँ, एम्हर आउ ने। आबै छी, आबै छी। 1 मिनट के लेल हिनका जे छै चाय बनबा में कते लेट लगैया? 1 मिनट हम दलान पर नहि जेबै तऽ हिनका जे छै से बड हल्ला करनी हिनका लागि जाइ छै। आबि रहल छी हम। गर्मी तऽ आफत बरसा रहल छै आ छौड़ा घुस घुस के कहलियै रौ दुकान के सटा दही आ चलि हमरा पछाड़ी से कतऽ अटकि गेल। अकरा कहलियै जे चाय लऽ कऽ आउ तऽ घर में घुसल छै, घुसल छै, चाय लऽ के एतै से नहि छै, मन तबाह भऽ गेल। सबटा हम सुनि रहल छी, बुझलियै कि नहि? सबटा हम सुनि रहल छी। अहाँके भरि दिना चाय 13 बेर के पकड़ू हैया चाय लिअ ठुसि। भरि दिन हम चाये पीबै छियै? भरि दिन चाय नहि पीबै छी तऽ की करै छियै? जे भोरे जाइ छी हम गति पर तऽ दुपहर में एलहुँ, आइ गर्मी से मन खराब भऽ गेल। हमरा तऽ घर में झुलुआ लागल छै, हम तऽ झुलैत रहै छियै घर में झूला पर बैठ के। ये तऽ अहाँके तऽ एकटा हम नौकर देने छी ने। नौकर देने छी तऽ नौकर घर के काज करै छै, चूल्ही चक्का बर्तन भाड़ा करै छै। तऽ कते घर में काज छै ये? कते काज छै, झूठो के सेठानी आ नौकरानी से बैठ के काज। ये अहाँ तऽ हमरा बुझायल एतऽ तऽ भगा देब ने। भगा देतै जल्दी एकटा हमरा नौकर। गर्मी से तबाह भऽ गेलहुँ। हे घुस घुस। मालिक, मालिक प्रणाम। प्रणाम। मरि गेल छला, गर्मी से मरै छी। पंखा लगा, पंखा लगा अबै छी। डोला दियौ पंखा। अपना तुके तुके चाही आदमी। नहि तऽ चाही ने चाय के लेल, पंखा के लेल। कोनो हम कम मेहनत करै छियै? हाँ चल पंखा डोला। डोला रहल छी मालिक, हवा लगैया ने। हाँ आब कने सांस पलटल। एहि पंखा में बहुत हवा छै मालिक। कतऽ से खरीद कऽ अनला हन? ई विदेशी पंखा छियै। अच्छा अच्छा, तें तऽ बेसी हवा लगै छै। जी जी। हमरा चिढ़ा हमर काज छोड़ि कऽ तू ककरे काज नहि करिहे। ककरो काज नहि करबै। तू हमर नौकर छह ने रौ। अच्छा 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 अच्छा, हमहूँ बजबै छियै। फुसफुस कतऽ छी? जी मालकान। पंखा लऽ के आ, पंखा लऽ के। जी मालकान। एकरा बुझै छी इएह तऽ छै। आ आनंदी मजा आबि रहल छौ, आनंदी मजा। चल हाँ पंखा हो में दम नहीं छौ, चाय थारी के खाय छै, एगो बेना नहीं डोला ले छु तोरा से। मलकान आइ तऽ भूखलो छी। हमर नौकर खूब नीक। आई भनसो नहीं बनतो। एकदम मीठ मीठ हवा दऽ रहल अछि, आनंदी मजा आबि रहल है। हे हाँ सुन लियो, आब एक बार अहाँके हम चाय बना के नहीं दऽ सकै छी। 1 2 3 कऽ के सुन लियो, अहाँ से बुझि लियो। एको बेर नहीं, आधो बेर नहीं। अच्छा ठीक छै, ठीक छै। परेशान परेशान हम भऽ रह जाइ छी घर। हमर नौकर छै, हम जे जे कहबो ततबे करब, जो घर के काज कोनो नहि करब। जे जे कहबै मालिक सएह सएह करबै। ठीक छै मलकान। एक बेर नहि एकर कहल सुनिया, एक बेर नहि। ठीक छै हमरा ला मलकान। एकटा और नौकर खोजि के ला। एकटा नौकर? हाँ तू हमरा संगे रहिया आ ओकरा गद्दी देबै सम्हारे ला। ठीक छै मालिक। हाँ जोता हमरा लेल एगो नौकरानी खोज के ला। ठीक छै मलकान। सारा काज उ सम्हालतै, हम भरि दिन बैठल रहबै। ठीक छै, बढ़िया भरि नौकर दिन खोजि के गाछ लबै लग छी। हम बैठल हाँ रहबै। हाँ, किया नहीं, किया नहीं, किया नहीं। जोता ला खोज के जो। ठीक छै, जाइ छी अभी मलकान। जो एकरा हम देखा दे। देख लेली ना? हाँ हाँ देख देख लेली ना? देख लेली मालिक। बस बस, एहि बात के एकदम चैलेंज रूप में ले। एकटा नीक नौकर। जी जी जी, हमर गति सम्हारि लिया। बढ़िया नौकर हम खोजि के जाइ तोरा छी। पैसा टका देबो ने। ठीक छै। जो ठीक छै मालिक, प्रणाम प्रणाम। हाँ जो जो जो, खुश रह खुश रह। एलहुँ एलहुँ गद्दी पर से चैन से घर में जाइ छी, चाय पीब कनी आराम करब। और हमर कपार के खराब करलक, बाजै तऽ बाजै, आ तऽ कहीं लोक बजलै कतौ चैन से नहि रहऽ देत। नौकरी बाबू नौकरी, नौकरी लेबा हो नौकरी। ताकैत ताकैत हमरा टॉर्च में 4 गो बैटरी सठि गेल। आब की करबै, नौकरी नहि भेटै छै कतौ। नौकरी बाबू नौकरी, यौ बाबू नौकरी। की खोजै छी रौ? नौकरी बाबू नौकरी। ई टॉर्च जला के नौकरी खोजै छी? हाँ, इजोत कहलकै जे इजोत में नौकरी भेटै छै। हमर 4 गो बैटरी सठि गेलै आ नौकरी नहि भेटलै। नौकरी बाबू नौकरी। ओ नौकरी खोजै छी सएह ने? तू नौकरी लेबह? हाँ नौकरी रखबो तोरा। रखबह? हाँ। अब टॉर्च के बंद कर। हाँ बंद कर रोशनी का। कोई कात रखबह नौकरी? नौकरी कोई कात रखे जे रो एना किया सफाई डिस्चार्ज छी, एना किया बाजै छी रो? केना बजबै, नौकरी कोई कात रखबह? नौकर का जे काम छियै ताहि के लेल हमहूँ नौकर खोजै छियै, मालिक का आदेश छै, बुझली ना? हाँ। तऽ नौकरी रहबी तऽ तोहर की तनखा छौ की भोजन छौ से सब कहबी तबे ना। अब की तू रखबी नौकरी? हमर मालिक का आदेश से जा ला जेबो हम अपना मालिक ला। हाँ। बुझली? हाँ। जे मालिक का आदेश हेतै से काम करिया। आ तऽ ठीके छै, तऽ हम मालिक से चल ओतऽ, कतऽ के नौकरी रखबी, के हाँ। रखतो? मालिक मालिक सेठ जी। चल ओतऽ, जहाँ देतौ तही में रहि जेबो। जे आदत तू तही में रहि जेबी। हाँ। चल चल हमरा संगे चल। चल ना तऽ चल या चल। या। छौड़ा हुस हुस के जे भेजलियै जे एकटा नौकर तय कला तऽ इहो ओ तुम्हरे रहि गेल, मरि गेलै कि सड़ि गेलै हमरा तऽ किछु नहि बुझैया। नौकर की लऽ के आयत, अपनो भागि गेल। मालिक प्रणाम प्रणाम। आबि गेला आबि गेला। हाँ आबि गेलियै मालिक। आ जी जी जी। हाँ नौकर भेटलौ? हाँ इएह नौकर छियै मालिक, देख रहल छियै। इएह नौकर छियौ? हम्म। नौकर तऽ बड़ा हट्ठा कट्ठा। हट्ठा कट्ठा। हाँ। हौ, हाँ हाँ। तोही नौकरी रखबह? हाँ हाँ हम ही रखबै ने, तऽ हम नहि रखबै तऽ के रखतै नौकर? कतऽ के रखबह? है नौकर कतऽ के रखल जाइ छै? नौकर काज के लेल रखल जाइ छै। हैं नौकर काज के लेल रखल जाइ छै कि संदूक में बंद कऽ के रखल जाइ छै? हम सब काज करब। सब काज कऽ देबही? सब किछु हमरा होइ छै। वाह रे वाह, बड़ नीक। बढ़िया नौकर छै मालिक। हम भीतर को काज कऽ दै छियै। हाँ भीतर को बड़ नीक नौकर। बड़ नीक, नाम पूछि न लियौ मालिक। अच्छा अच्छा। अंदर बाहर सब कए लै छियै। दुनू? दुनू काज। किया नहि। अरे ओ पैसा कते लेना? अहाँ नौकर रखै छियै ना? हाँ हाँ। अहाँके बुझले हैत, की देबै से कहि दिअ हमरा। तोरा कहि देबो। हाँ। हाँ, मालिक। जे देबै से कहि दिअ। कते पैसा दिए रौ? 25 टका। ठीक रौ। हाँ। तोरा हम अखन तक तऽ काज नहि देखलियौ हँ। हाँ। लेकिन सीना पर पत्थर राखि कऽ 25 टका तोरा हम देबो महीना। 25 टका? हाँ। आ वाह रे भैया वाह। ए, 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 ए। आ 25 टका भेटतै, 100 टका काज कऽ लेबै, रिक्शा कए लेबै आ छड़कि कऽ बैठ जेबै आ चलि जेबै सिनेमा देखबै। वाह लगा वाह लगा वाह लगा वाह। ए डांस बंद न कर। ए ई की करै छौ? ई कोन काज छियै रौ? मालिक, हाँ। अहूँ के काज भए गेलै। हाँ। आ हमरो काज भए गेलै। की भऽ गेलौ? अहाँ टका देबै। हाँ। हमरा तऽ छै ने असगरे छियै, 25 टका देबै, खाय लए तऽ देबे करबै। हाँ हाँ। हम आयल छी, खा लेबै, 25 टका लेबै आ जेबी मे का धए लेबै आ चट तक सिनेमा देखि अबै। ए, ए, ए डांस बंद कर। ए तोरा 25 टका देबो तऽ खा लेबही आ सिनेमा देखऽ जेबही, काज के करतै रौ? आ ई छोड़ा करतै ना। ए, ए रौ, पैसा तोरा दियौ आ काज हमर ई नौकर करतै, मुँह मे लाठी दऽ कऽ उड़ारि देबो। मालिक हमहूँ कए देब काज। हाँ। ई काज करैया तऽ अहाँके काज पड़ले रहि जाइया ना। सबटा काज तोरे करऽ पड़तौ, ई तऽ हमरा पीठ पर रहऽ वाला एकर सेवक छी। मालिक, हाँ। ई की काज करत? ई काज करैया तऽ सब दिन काज लगले रहै से छै। तऽ लगल रहै आ छै। हम एके दिन जे काज कऽ देब हाँ। ओ काज फेर दोहरा कऽ नहि करऽ पड़त। अच्छा अच्छा, तऽ पहिल काज तोहर की छौ से बुझल छौ? की? सबसँ पहिले हमर गद्दी के साफ केनाइ। साफ कऽ देबै। हाँ हाँ। तेहन के साफ कऽ देबै जे कहियो ने साफ करऽ पड़त। कोना रौ? ए सलाइ लऽ कऽ जेबै आ गद्दी मे आगि लगा देबै, ओ पूरा साफ भऽ जेतै। अरे ई तऽ सत्यानाश कऽ देत रौ। नहि एहने नौकर अनला हन। मालिक एकर दिमाग कुछ घसकल नहि, छै। सलाइ मारि कऽ साफ कयल जाइ छै तऽ कि झाड़ू पोछा लगायल जाइ छै रौ? झाड़ू लगेबै? सामान सबके सैंत कऽ झाड़ू पोछा लगा कऽ पवित्र कयल जाइ छै कि आगि लगबल जाइ छै रौ? तऽ तू आ हमरा मालिक कहै छै जे साफ कए दै लए। हाँ तऽ पोछा लगा के साफ करबी, पवित्र करबी। तऽ ओकरा कहबै जे झाड़ि दही। हाँ झाड़ि दिए। हाँ तऽ से कहियो ने, कहै छै साफ कए देबै तऽ साफ तऽ ओहिना होइ छै। अच्छा। सब संपत्ति तू जला के राख कए देबी, हे। आगे लगा देबै। चाय बना ले छौ? हाँ मालिक, चाह। अरे हमरा सना चाह पीबै आइ। हाँ। मन लगल रहत परसू तक। अच्छा अच्छा, ई काज कयल होइ ई छै। हाँ हाँ हमरा हाँ, चाय कोना बनेबही बता। चूल्ही पजारि लेबै, हाँ। ओहि पर केटली धए देबै, ठीके कहै छौ। ओहिमे के दूध धए देबै, इहो बात ठीके छै। कनि पानि धए देबै, हाँ। कनि जीर धए देबै, कनि मरीच धए देबै, 1 किलो मिरचाइ धए देबै, तेजपत्ता धए देबै, धनिया धए देबै, ओहिमे के कनि चाहपत्ती धए देबै आ 2 टा बकरी के भेरारी दऽ कऽ आ ओकरा अथी कऽ कऽ गरम कऽ कऽ आ पिया देब। पीबै आय आ मन लगल रहत परसू तक। रे रे चाह में ई लौंग इलायची छोहारा किशमिश आ ई बकरी नरारी पड़े छै रो। हाँ। रौ हाँ चाय वाला काज अपने से करी। हाँ चाय अपने बना ले मालिक। तू पास कर गेला चाय में खाना बनाल होइ छौ? हाँ मालिक। अच्छा खाना बनाल होइ छौ। खाना बनाल होइ छै। हम जे बना देब ना हाँ हाँ तो उंगली चटते रह जेबै, ओकरा चिबाबै के जरूरी नहीं पड़त, तेहन खाना बना देब। हाँ त खाना कोना बनबै छी? भात बनेबै। हाँ। खाली भात खाइ छियै? एहिसँ पहिले बनेने छी ने कते? आरो बाग हम वएह काज करै छलियै। अच्छा अच्छा तब तऽ ठीक छै। हाँ बढ़िया। हाँ भात हंडी चढ़ा देबै, हाँ ओहिमे का पानि धऽ देबै हाँ। आ 5 किलो आटा धऽ देबै, ओकरा घोरि कऽ गरम कऽ कऽ पसा देबै, एक नंबर भात भऽ जायत, चिब्बो नहि पड़त मालिक। मालिक कहै छी कुछ रे तू तऽ बुझाइ हमर सत्यानाश कऽ देमे रौ। केना कऽ हम ई सत्यानाश? नौकर छौ ई कथी छौ रौ? ओकरा खाना चाय के भार नहीं दियो मालिक। अच्छा बाहर वाला काज। बाहर वाला काम जो माल जाल के खिएते तू पिएते। ठीक कहले। हाँ हाँ अकर बाहर बाहर वाला काज। हाँ बाहरे वाला काम। अच्छा सुन। हाँ तू बाहर वाला काज करिया, घरे काज हमर ई कर ले। ई कर लेतै। हमर नाम की छियौ? हमरा हमर नाम छै चमन लाल। अच्छा बाबू हमर नाम रखलकै चमन लाल आ लोग हमरा चमेलवा चमेलवा कहै छै। बुझि गेलही ने? आ चमेलवा बाप के नाम लतीपति आ बेटा के नाम कुम्हर। कुम्हर। ठीक छै। चमन लाल। चमन लाल। ए हाँ तोहर नाम चमेलवे ठीक छौ? ठीके छै मालिक, ओहो नीके लगै छै हमरा। हाँ तो तोरा जे काज समझा दो हाँ से करी। हाँ हम सब जे कहबै ना हाँ एकदम से अहाँके जे छै से हम कऽ देब। आ मालो जाल के हमरा खूब खियाल होइ छै। अच्छा कुटी सानी लगाल है छौ? खूब बढ़िया जकाँ भैंस रखने छियै? हाँ हाँ रखने छियै ने। ए पूरा खिया के हम ढेस केने रहब। 2टा भैंस अछि, 3टा जर्सी गाय है। हाँ। हाँ तो ओकरा सबके सानी लगाल है छौ ना? हाँ, कुट्टी काटल है छौ ना? खूब बढ़िया जकाँ कुट्टियो काटल होइ छै। केना कऽ? आ कुट्टी जे छै ना हाँ हाँ से दाल मसाला आर खींच लेबै, लार खींच लेबै, हाँ, हाँ। ओकरा बान्हि लेबै, हाँ हाँ दुआर पर लऽ एबै हाँ। आ मुंगरी लऽ कऽ ओकरा काटि लेबै। रे मुंगरी से लार काटल जेतै रो कि हंसुआ से काटल जेतै? नहीं मालिक, घास छील के लेबै तकरा मुंगरी से डेंगेबै। हाँ घसगरे छै मालिक। हाँ आ सबटा घास उठा के लादि मे के धऽ देबै, हाँ भैंस के जाबी लगा देबै आ पछाड़ी से कहबै खो। बुझि गेलही? बुझि गेलियै। ये मुंह में जाबी लगा देते हाँ। आ पछाड़ी से कहते खो। कखनो कखनो घसैक जाइ छै, एकर टावर काम नहि करै छै मालिक। की गप करै छै मालिक? नहीं नहीं ओहो काज तू छोड़ि दही। नहीं मालिक की भेल? नहीं नहीं ठीके छै, सब तोहर ठीक छौ। ठीक छौ ठीक छौ, खाली कनिये गड़बड़ छौ, गड़बड़ वाला छोड़ि दही। अच्छा ठीके छै, तऽ हाँ। जे गड़बड़ हेतै जो पहिले गद्दी साफ कऽ के आ। गद्दी साफ कऽ दे। हाँ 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 अच्छा ठीक छै मालिक, हम जाइ। जो क ई नौकर छियौ कि सत्यानाश करऽ वाला? मालिक हाँ गद्दी साफ कऽ देलू। साफ कऽ देलकौ। तेजगर छै मालिक। तेजगर छै। हाँ कखनो कखनो गद्दी साफ कऽ देलू। गद्दी साफ कऽ देला। हाँ आब दोसर काज कहू हम की करब? आब दोसर काज हम विचारै छी तऽ तोरा दोसर काज देखा देबौ। नहीं हमरा देखा दिया, हमरा देह चुलचुलाइए। अच्छा देह चुलचुलाइ छौ ना? हाँ। तऽ भैंस के खोलि दियै जो। भैंस के खोलि देबै? हाँ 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 जो। अब भने भैंस खोलि के चलि गेलौ। हाँ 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 भने चलि गेलौ। आब कने मन से शांति से बैसब। चल मालिक। हाँ भैंस के सबटा खोलि देलू, ओकरा धान मे के धऽ देलू। रे बेवकूफ, तोरा मुंह में लाठी खजर के मारि दौ, दोसर के धान ओकरा बदली जाओ। बुला जो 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 पकड़ के भैंस का। आ पकड़ के लेबै। बाप रो बाप, ई तऽ तंग खा के छोड़ि देलक। मालिक हाँ भैंस के लाबि कऽ बान्हि देलू। अच्छा आब आब सुति रह जो। सुति रहबै? हाँ। ओंघी नहि लगै छै। आ जो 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 जर्सी गाय छै तकरा दुहिए। आ दुहबै? हाँ छौ तऽ तेजगर। तेजगर छै मालिक, लेकिन कने छौ गड़बड़। हाँ कनी कनी घसकल छै। हाँ चल चल चलू चल ने दरमोह तऽ कमे गद्दी पर चलै छी। मालिक हाँ गाय दुहि देलू। एहिके खीर बना। खीर बनेबै? हाँ अच्छा ठीक छै, अहाँ बैठू हम। बहुत तेजगरे छै तेजगर छौ, तेजगर छौ, हाँ, तेजगर हाँ, छौ। चल गद्दी पर, गद्दी पर चल। चल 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 चलू चलू मालिक, गद्दी पर चल, गद्दी पर चलू। नौकरी तकैत तकैत हमर सब डिबिया के तेल जरि गेल। आब कते दूर हम जाउ? नौकरी लेबा हो, कोई नौकरी लेबा? की बात छै गे? की बात छै हो? ई डिबिया लऽ कऽ ई दुपहरिया मे कथी तकै छी? हौ, हमरा एक आदमी कहलकै जे डिबिया लऽ कऽ तकबह ने तऽ तोरा नौकरी मिल जेतौ। तऽ नौकरी करबही तब ने डिबिया भेटतौ तोरा। आँय, डिबिया लऽ कऽ नौकरी भेटतौ? नौकरी करबही? हँ, हम नौकरिये खोजै खातिर आयल छियै, तऽ नौकरी नहि हम करबै? तऽ चल हमरा साथ, हमरा मलकान के नौकरनी के जरूरत है, चल। हमरा रखतै नौकरी पर? किया न रखतै, चल हमरा साथ। अच्छा ठीक छै, चल। दुपहर दिन भऽ गेलै, एक कप चाय पीने छी। फुसफुसा जे गेलै खोजै लागी एगो नौकरनी। नहि जानी नौकरनी भेटलै कि नहि भेटलै। इहो सटै गेलै ओम्हर। ई तऽ छैहे दिन लगुआ, ई तऽ हमर दिन जा एकरा रखने छियै। आब जे आइ की कऽ के आयत आ नहि कऽ के गोर आयत। लगै छी मलकान। अच्छा एला, चल। हाँ। एनिया एनिया, आ हमरा तऽ लगल तू आइ भरि दिन एबे नहि करबह। की कहू मलकान, खोजऽ में बहुत समय लागि गेलै, भेटते नहि छलैया। आ भेटलो कि नहि से पहिले कह। हँ मलकान, भेटलै। भेटलो? हँ। नीके रह, नीके रह। दुपहर दिन भेलै, अभी तक नाश्ता पानी नहि बनलैया। कतऽ छै, कतऽ रखने छी? आ बजाबै छियै। बजा। गे, कतऽ गेली गे? गोर लगै छी मलकान। अच्छा, नीके रह, नीके रह। एनिया एनिया एनिया। अच्छा, घर के सब काज धंधा कऽ लै छी? हँ, सब काम कए लै छी तऽ हम। पहिले बार हमरा घर एला नौकरी करै ला कि आओर कतौ जगह करै छलियै? आओर कतौ जगह करै छलियै। करै छलियै? हँ। तऽ घर के सारा काज बुझल छौ ने? सब चीज करि देब, बर्तन माजि देब, चूल्हा नीप देब, तकर बाद चाय बना देब, खाना अहाँके बना देब। अच्छा अच्छा, ई सब काज होइ छौ? सब काज होइ कपड़ा छै। लत्ता साफ से धोए अबै छौ? हँ, बढ़िआँ से, बड़ सुन्दर से। अच्छा तऽ सुन, दुपहर दिन भऽ गेलै। हँ। आ पहिले ई बता कि तोर नाम की छौ? तोरा जे बजेबौ, कोन नाम से बजेबौ? ये मलकान, पहिले तऽ हमरा लोग चमेली कहैत रहे। लेकिन आब चमेलबी कहै छै लोग। अच्छा, चमेलबी कहै छै? हँ, चमेलबियो कहै छै। चमेलबी कहै छौ। तोरा बियाह दान नहि भेल बुझाइ छौ। की कहू मलकान, हमरा तऽ कहितो लाज होइए अहाँके। हम बुझि गेली, बुझि गेली, तोरा वेशभूषा से हम बुझि गेली। अच्छा, नहि कोनो बात छै, चल तू किचन सम्हाल। किचन में जे छै आटा सननाइ, रोटी बनेनाइ, खाना बनेनाइ, कपड़ा धोनाइ, बर्तन, ई सब कऽ लेबही ने? सब चीज कए जाय। हम निचेन रहब ने? हँ, अहाँ निचेन भऽ कऽ अच्छा। रहू। तऽ नाम की कहली है? चमेलबी। चमेलबी। हे देख, ठीक से काज करता। तू जे ठीक से काज करबी, बैलबो बना छी, तू जे नीक से घर सम्हालबही, तोरा हम 10 टका फाजिले के देबो। अच्छा ठीक छै तब। अच्छा ई सुन्दर से लेकिन कए देब। फाजुल तऽ जे हेतै से तऽ। ई बता, तू क्या गो टका लेबही? अहाँ जए गो टका देबै, हम ओतने मे खुश भऽ जेबै। मतलब हम जाय तऽ उसै मे? हँ, वएह मे भए जेबै। अच्छा चल, तोरा हे 30 टका देबो। 30 टका? 30 टका। पहिने आओर तऽ बढ़िआँ भऽ गेल हमरा। 30 टका मे खुश छी ने? बड़ सुन्दर। अच्छा चल, चल, घर के काज कर। चलू। चल चल चल, सेठो जी अबैत होतै, हुनको लागी कुछ सोचऽ पड़तै खाना उना। रौ हुसहुस। हाँ मालिक। रौ, तोरा सेठानी के जे ओ नौकरवा छौ, ओकरा नौकर थोड़िए भेटल, तो पकलेल छै। तू तऽ बहादुर छा, नौकर खोजि के आनि देला, सेहो एकदम बढ़िया नौकर। एकदम सुन्दर नौकर। हाँ हाँ मालिक। जेहने मन छल, एकदम हटा कटा वाला हमर नौकर एकदम सुन्दर अछि। बढ़िया। ओकरा भेटल हेतै थोड़ी, आबऽ दही ने सठैन के, देखी ने ओकरा जे बुड़बक बनेबै हम। किम्हर गेलहुँ ये? किम्हर गेलहुँ? हाँ, आबि रहल छी। हाँ, आओ आओ आओ। हैया लिअ, पानी पी लिअ, ठंडा लिअ। चलि एली? हाँ, चलि एलियै मलकाइन। अच्छा अच्छा अच्छा। आह। की भेटल अहाँके? हमरा? हाँ। हमरा तऽ हे एक नंबर। हमरो एक नंबर के नौकरनी भेटले, एक नंबर के। कहै छै भेट गेलै रौ? हाँ हाँ, कहै छै भेट गेल। तऽ हमरो से तेज निकलि गेल रौ। हे, की सोचै छियै? नहि नहि, सोचै कहाँ छियै, हमरा से नीक थोड़ी। अहाँ से तेज हम कखनो छी। रौ, हाँ। हमरा नौकरी कने बजा। बजाबै ए, छी पहिले मालिक। हमरा सुनियौ। हाँ। हमर नौकरनी केहन छै? केहन? एकदम झकाझक घर के चमका देलकै। चकाचक साड़ी साफ कऽ देलकै। अच्छा। 5 मिनट में खाना बना देलकै, एकदम सारे लूर में निपुण छै। ये पूरा गुणगर छै हमर नौकर। कहलियै गद्दी साहब, लेकिन हे कहलियै आ हे कहलिया भैंस खोल के दोसर खेत में दऽ देलकै, लेकिन पकड़ के लऽ आनलकै दोसर खेत। छिया एहने नौकर फेर तेजी में पकड़ियो के लऽ गाय सुनने वाला काज केलक। नहीं नहीं तेज छै ने, आवा दियो ना देखबै हमरा फास्ट या। हां हमरा नौकर के आवा दियो। ए बजा दे रे। हां बजबै छियै मालिक, चमेलवा छियै रे। हां मालिक। की मालिक? हां देखियो इएह छियै हमर नौकर मालिक। हां उ एका खेत छल ना। हां हां ओल जे छल सब ओल के उखाड़ देलु। वाह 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 वाह, ए कमाल टाइम के पूरा सब। चुप नर, चुप नर, नाम हंसबै छै, चुप। बौआ ओल उखाड़िए देली खेत त कहना छले मालिक तैम दिहे खेत का, फेर दोसर कात रोपि देलही ना। हां सबटा के छै। हां सबटा के अथी क के तैम देलु सोसे खेत। अते ओल भेल छले। अच्छा। त बड़का हंडी रह ना, ओइ में the क आ उसैन के राखि देलु। अच्छा अच्छा। की सिखबै छी उ देखैये में सकरा सुरा नहीं नहीं बहादुर जे कहने रहिए आइ ओल के चटनी बनेबै त बेसी के न बना देलकै। ए फुस रे बोला के ला हमरा काम वाली के नौकरनी के। जी मलका ला के बोला के। अबे कत गेल गे, कत गेल गे चमेलवी? मलकान बजबै छौ तू। गोर लगै छी मलकान। आ निकेरा निकेरा मालिक साहब छथिन सेठ जी, प्रणाम कर। गोर लगै छी सेठ जी। खुश रह खुश रह खुश रह। या छै नौकरनी। अच्छा की सब बनेला है खाना में? खाना में हां खीर पूरी, तकर बाद सब्जी बनेलियै आलू गोभी के। की सुनलियै पानी टपकल जी से? ए बड़ सुंदर, बड़ एहने हमर मन छल कि हमर नौकरनी हन हेबाक चाही। हां त होय के चाही ना। ओहने नौकरनी। हां जब जे भोजन नहीं बनेते त घरो से निकाल देबै। ए पहले अहाँ चख के त देखबै। हां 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 एक नंबर से एकदम सेंट आबै। वही खाना वाना हमर नौकर ओल के चटनी मिलेते। बाप रे बाप रे। अरे ओल के चटनी, अरे ओल के चटनी, खीर पूरी तरकारी। अच्छा अच्छा अहाँ का नौकरनी के की नाम छी? हमरा नौकरनी के नाम छी चमेलवी। चमेलवी? चमेलवी। बड़ सुंदर नाम है। अच्छा अहाँ नौकरवा के नाम है? हमरा नौकरवा के नाम छै चमेलवा। हां जरा मिलाया जोड़ी, एक कान्हा एक कोड़ी। त चमेलवा चमेलवी। एकटा गप सुनू ना। है सुन चमेलिया। हां सब कुछ त बनाइए देलही। हां बड़ नीक से। अच्छा त जो हम सेठ जी के लके आबै छी, ताले जो नहा उहा लिहा, बाकी के काज कर लिहा जो। अच्छा ठीक छै, जल्दी आब अहाँ। अच्छा जो बाकी के काज कर ग। ए फुसी तू जो। चमेलवा। हां मालिक। हां त जो न ताबे जर्सी गाय जे छै तारा दूहि के खीर बनाबिहा। अच्छा ठीक छै। हां मालिक। हां और खीर बनेबै? खीर बना देली जो न, दोसर कुटी सानी कर दे ना। अच्छा त हम अथी क लेबै जाइ छियै। हैं खेत में कनिए रह गेल छले आइ तामै ल। अच्छा अच्छा ताम लेबो। ठीक ताम हैं ठीक चल तू चल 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 तोरा काम बता। कनी गायो माल के देख लिहा। सबटा देख लेबै। कते तेज नौकर यौ सेठ। हां हमरा बुझाइया। हां चमेलिया के पति मरि गेल, नहि विधवा। हां पुछलियै ने? नहीं पुछली, तकलीफ भ जेतै। अच्छा अच्छा अच्छा। लेकिन वेशभूषा से लगैया। हां त अहाँ अपना चमेलवा के पुछियौ ने, ई शादीशुदा नहीं न छै, अगर नहीं हेतै त दुनू के बियाह कर देबै, कोई जेबे न करतै। अहाँ चमेली के बजा के पहिले पूछ लिअ। चमेलिए के पूछ। हां पहिले पूछ लिअ जे कहीं चमेलिया हां कहि देतै आ चमेलवा के घरवाली होय तब दिक्कत भ। एक बेर चमेलिया के पुछियौ ने बियाह भेल छै कि नहीं। ठीक है कल चमेलिया की ये मलकान? आय नी सुन सुन। अच्छा आबै छी। की कहै छियै? अनिया सामने में आना की कहबो। अच्छा ई बता त तोरा घर में के सब छौ, तू असगरे छी? कथी ले बितला बात के उखाड़े छै मलकान? शादी तोरा भेल छौ न, पति छौ ना? हमरा कहै छियै? हां कहितो हमरा लाज होइए। की लाज होइ छौ कह? मलकान रो ये 7 साल में 7 गो घर वाला के लिए रमिया 7 टा मर गेलै। लोग हमरा सही खौ की कहिया हम नहीं बियाह करब ये। चुप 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 चुप, नहीं कर नहीं कर। ना लगलियै चमेलिया तो हमरा बीतल बात के नहीं कहना। ये मर गए हमरा ई बात नहीं कहू। हे चमेलिया, हे चमेलिया, हे चमेलिया, चुप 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 ना। लोग सुनते, लोग सुनते। एकटा मरद बैसल छै, मरद के छाती में कुम्हर छै, पड़ि जेतै। अच्छा सुन सुन ना, हे 7 बेर में 7 गो मरि गेलै। तू बियाह करै ला राजी छा त तोरा हम एगो चिकन घर वाला करा दै छियौ। नहीं मैं हमरा त मन नहीं जाय आब ककरो पे। शादी कोन ले घर द्वार बसेबा कोनो जरूरी? 7टा मरि गेलै त फेर मरिए जेतै। हमरा त विश्वास नहीं है जे ओ दिए तो ओ न लगैया चलि जा। नहीं मरते, नहीं मरते, नहीं मरते, हमरा सबके आशीर्वाद छौ। अच्छा सुन, तू बियाह करे के लेल पहिले राजी छा? आ कनी सोच दिया, सोच ले। आ हे अकेला जीवन नहीं कर छी, तोरा शादी हम क दै छियौ। अब की बेर नहीं मरतौ ई बात तू जानि ले। सोच दियौ, सोच दियौ, सोच दियौ। भेलौ मलकान? आय अहाँ सब जे राजी छी तऽ हमहूँ राजिए छियै। छी राजी? हाँ। अच्छा चल जो, राजी छी ना? तोरा ला हम लड़का हम देखै छी, देखै छी, जो जो। अच्छा ठीक छै, जाइ छी। अच्छा जो जो, खा लिया हमरा आशा नहीं तकिया जो। हुस हुस। हाँ मालिक। रे कने चमेलवा के भेज न रे। चमेलवा, चमेलवा छियै रे। हाँ मालिक आबि गेलहुँ की? हाँ रे चमेलवा, तोरा लेल हम एकटा बात सोचलियौ। की मालिक? तोहर बियाह शादी भेल छौ कि नहि? हे हे चुप चुप। से मालिक बहु गए। हे हे मालिक बहु किया कर? ऐ ऐ कहे के मतलब अहाँ नहीं बुझलियै, लाठी धऽ के चुप। पहिले ओकर पूरा बात अहाँ बुझबै ना। मालिक बहु गे बहु की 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 अर्थ की छौ तोहर? मालिक हाँ 7 गो बियाह केलियै। हाँ आ 7 टा बहु हमर दाचिए के मरि गेलै। चुप चुप। मालिक की कहू? अहाँ किया नो? ओ हम किया कानै छियै? ई तऽ कानऽ लगलै तऽ हमरा तऽ छाती मे कुम्हर। चुप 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 चुप। मालिक हाँ केस कटबैत कटबैत हमर माथा भक भकैया। कहुना का एते एते केस बढ़ेल, ओही बेर एते केस बढ़ल। बियाह कए के लाबै छियै आ चट तक मरि जाइ छै। चुप चुप चुप। ए बाप रो एहने पकड़बा नौकरी अहाँके। ऐ ऐ ऐ बुढ़बा का सुन सुन। ए हाँ मालिक सब बहु मरि गेलो। सबटा मरि गेलै, एकोटा ने बचल। बियाह करमे? नहीं मालिक आब हम बियाह नहीं करब। किया? सौंसे गाम लोग हमरा कहै छै ई बहु खौका छियै। बैठ बैठ अतऽ बैठ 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 बैठ। पहले सुन, कन्नाई धोनाई बंद कर, पहले सुन गो। अच्छा लिअ अब नहि खान। हाँ नीक कनिया कऽ दै छियौ। हाँ आब बहु नहीं मरतौ, सब दिन बहुए मरतै। बाप रे बड गर्मी छै, बड गर्मी। आब नहीं मरतै? आब नहीं। ए पंखा लाग हमर। पंखा मालिक। हाँ के कहलक? हमरा सब कहै छै। सुन ना, नहीं मरतौ। आशीर्वाद दै छियौ ने, तोहर बहु नहीं मरतौ। नहीं मरतै? नहीं मरतै। अच्छा ठीके छै, नहीं मरतै तऽ क्या मालिक? हाँ बहु तऽ क्या लेबै? हाँ ओकरा रखबै हम कतऽ? हमरा घर दुआर नहि छै। पहिले तू शादी करे के राजी छह? बियाह करे के लेल तैयार हेबा तब ने। हाँ तऽ मालिक अहाँ कहबै तऽ क्या लेबै? अहाँ जे कहै छियै सब करै छियै ने। हाँ से तऽ करै छै। तऽ अहाँ जे कहबै हम खा लेबै। अच्छा लड़की हम देखने छियै, तहूँ देखमे? तऽ हम देखबै ने। अच्छा सुन सुन, नीके बात छै, देखा। अच्छा लड़की देखमे? तऽ देखबै नहि तऽ केना हेतै? तबे ने बियाह करबै। हम तऽ लड़की एहिठाम रखने छियै। ठीके छै, हम देख लेबै। बजाओ बजाओ चमेलिया। चमेलिया। हाँ ये मलकाइन। आनिया आनिया। अच्छा आबै छी। ये हुस हुसवा कहियो ने लगा, फुसफुसवा फुसफुसवा तोरा हुआ। की कहै छियै? आनिया ना, ए देखी सेठ जी की कहै। बियाह करमे ने? अहाँ सबके इच्छा छै तऽ क्या लेबै। हाँ रे चमेलवा। हाँ मालिक। तू कहलही ने हम बियाह करबै तऽ लड़की के देखबै। हाँ हाँ तऽ इएह लड़की छियै, तू देख। अच्छा तऽ देख लेबै हम। हाँ तो देख चमेलिया। हाँ तहूँ कहने चली ने हम लड़का देखब। हाँ देखबे करबै। तऽ इएह छै लड़का, देख जो जो देखा देखी कर। रे हाँ अनैया तोरा हम देखबो। तऽ देख ना। आ नहीं कह सोझो ना चलो ना घुर घुर नहीं पता ना मार आब तू लुहरै लए कहै छी पेट दबा गेलै तऽ हम की करब? तऽ हमरा जैसन घुर मुँह बाबू तऽ मुँह के तो खैनी खाइ छी रा। खैनी खाइ छौ तोर की तोरा बाप की जाइ छौ? तोरा तऽ बियाह न करबो तो। है सुन ना, खैनी खाइ छै तोरा से बियाह भऽ जेतै सब ने ठीक कऽ देतै गई। मालिक कनि हमरा नीक से देखा दे। देख ले देख ले देख ले ऊपर से नीचा तऽ देख। आइ कर के हमरा सन ताकै छी रा? तू सुनरबा मुँह केना लागैया? हाथ ना करी तऽ मालिक। हाँ हमरा पसंद है, बड़ सुंदर छै। पसंद छै पसंद छै पसंद छै। अच्छा चल चल मालिक। हाँ आब हमहूँ देखबै। तो देख ले सामने में छै, देख देख। हम तोरा देखबो। हले देख ना। ऐना के देखबो सोचो ओहि कात गोर पछाड़ी एहि कात घूम एहि कात सरन ओना माथा घूम एहि कात तऽ ठीक ओहि कात घूमी तऽ इहो ठीक छै। आब सोझ भए जाओ कनि हँसी तऽ मालिक। हाँ सब कुछ ठीक छै। ठीक छै ना? हाँ, हाँ। लेकिन लेकिन की ऊँच गहीर बेसी छै। ऊँच गहीर कतऽ तोरा ऊँच गहीर बुझाइ छौ रौ? हमरा देखियौ तऽ एहि कात से बढ़बै छियै ने आ देखियौ तऽ ऊँच गहीर छै ने। बुढ़ो बाप कपार में खोपड़ी छौ कि नहि? जे महिला के बनावट छै सएह ने रहतै रौ। अहिना ने रहै छै औरत। दू रंग छै रहै छै ना। नीक छै। हाँ अहाँके नीक लगैया? हाँ चल हाँ पसंद छा? हाँ पसंद छै। पसंद छौ तखने हम बियाह करा दै छियौ। करा दियौ करा दियौ मालिक। माला माला और लगा दो। हाँ, माला माला ल लियौ। माला और लगा। मालिक। हाँ ए फुट हाँ, जल्दी। हाँ है माला ला रे। हाँ माला लगा आबि रहल छै आ बाकी के विदा अहाँ करू। ताबे हम मंत्र तंत्र पढ़ा पढ़ा दी पढ़ा दी। हाँ बोल। गाजर का पेंदी। गाजर का पेंदी। है पेंदी माना जे सीधे करबी तऽ बूढ़ भऽ जेतै ना। तब केना करबै? एकदम साइज सजा दे पेंदी में। अच्छा गाजर का पेंदी। गाजर का पेंदी। पेंदी के कनि मुलायम से तब ने चिपकतै। अच्छा गाजर का पेंदी। गाजर का पेंदी। गुलखेरू का फूल। गुलखेरू का फूल। लड़की कबूल। लड़की कबूल। छौ ना कबूल? हाँ कबूल कबूल। आया ते बोल। गाजर का पेंदी। गाजर का पेंदी। पेंदी नीक से कभी से नहीं छौ। चल न कनि ना हेतै। ओना में तऽ पेंदिये फूटि जेतै। गाजर का पेंदी। गाजर का पेंदी। लंबा नहीं करही बेसी लंबा नहीं। कनि शॉर्टे में। हाँ करे शॉर्ट में बेसी लंबा नहीं। बोल। गाजर का पेंदी। गाजर का पेंदी। गुलखेरू का फूल। गुलखेरू का फूल। आ ई लड़का कबूल। और ई लड़का कबूल। कबूल हाँ, छौ? कबूल छलै, माला पहिरा। तू माला पहिरा आ चमेलवा तू एकरा सिंदूर दऽ दिहा आ मने मने गणेश भगवान के सुमेर लिहा। जो जो। हाँ हाँ मालिक। आ ओहिठिना चावल छै ओतऽ देखै छी चावल रखल छै। हाँ, हाँ। दुर्भाक्षत देबै नहि ने। अच्छा नहि ने। यह चावल लऽ ले यह चावल यह चावल लऽ ले एहिमे बोरा मे रखल छै। हाँ लऽ ले। पिन्हा न गे। या न ले। पिन्हा मुरी लेबा ना। हाँ हाँ आ सिनूर दे। क्या लेबै? जा कहै छी। पागल रे सिनूर कनिया के देबी रौ। अच्छा चलू चलू। दे दे दे। कोना देबै? एना ने देबी अहाँ कहलियै जे ओ माला पहिने तऽ तू सिनूर क्या लीहँ? ए कहली सिनूर दऽ दिहे। कतऽ के देबै? मांग मे का दही ने मांग मे का बकला एना सात गो बियाह। ओहि छीन के गै। हाँ ओते ऊँच किया होइ छी? अनहिये रह ने नहीं। हाँ दुर्भाग्य। एक बेर एक बेर और दही। और देबै? हाँ चल खाना खाना। चुप ना। अब दुर्भाग्य दऽ दही। हाँ दऽ दियौ मालिक। जब तक मुर्गी के पेट में अंडा रहे हाँ तब तक ये मुसडंडी और ये मुसडंडा रहे। जय हो जय हो जय जय हो। आप तोरा सबके घर चाही ने? मालिक बियाह भऽ गेलै तऽ आब घर कहाँ छै जे रहबै। आ सुन ने, ओ जर्सी गाय जे बान्है छियै, हँ, ताहिके बगलमे, हँ, दक्षिणबारी कात जे छै, खोपड़ी छै ताहिमे। हँ, दक्षिणबारी कात। हँ। ओहिसँ कनि आगाँ जेबही तऽ पश्चिमबारी कात। हँ। ओहिसँ कनि आगाँ जाकऽ जे एकटा खोपड़ी छै, हँ, ओ तोरा दुनू गोटे के दऽ देलियै। अच्छा, ठीके छै। हे? मालिक, जाइ छी साफ करै। अपना गाँव समाज छी, बेसी हल्ला उल्ला नहि करियै, ठीक से रहै छी। नहि, हल्ला हमरा के साफे सुनबो हँ। नहि करतै कोइ। नीक से रहियै आ टाइमली चलि अइहऽ। अच्छा। हँ, ठीक छै। काजमे बाधा नहि होइके चाही। आब हे, ई सब बदलि के नीक पहिर लिअ। हँ, साड़ी बदलि लिहऽ आ टाइमली चलि अइहऽ। बियाह एहि दुआरे करा देलियौ जे जाइ छियै मालिक। एक लंगा हँ, जाउ। रहबाक जाइ छियै? हँ, जाउ। जाउ जाउ। मालिक। हँ। हँ, जाउ। हम आब 4 दिन नहि आयब। किया? आ बियाह के लिए तऽ तुरत्ते चलि एबै। ओना घर साफ करऽ पड़तै, अथी सब के नीपऽ पोछऽ पड़तै, तऽ अच्छा, टाइम जो। लगतै ने। जो, 4 दिन नहि। अच्छा, 4 दिन नहि अबिहऽ। नहि। अच्छा, ठीक छै। हे? चल। ओ वाला साड़ी पहिर के छै। अच्छा, ठीक। चल चल। अच्छा, बियाह भऽ गेल, आब 4 दिन नहि हेतै? हँ। ताहिके बाद तऽ जेतै हे, अपने। 4 दिन ओ नहि एतै तब अच्छा, तक अच्छा। सेठ जी के काज बढ़िया से करिहऽ। बढ़िआँ से करबै। हँ, आ तू चल, अपना काज पर लाग, चल। ठीक छै, चल चल। ठीक। कोना चलि गेलै, देखै नहि छियै। के चमेलिया छियै? की की कहै छी रे चमेलवा? अरे तू बे, तू घरवला के नाम लै छी? नाम लोग ने हम माथा झाँप ने, कोइ कोनो से एतै तऽ कहतै जे माथा झाँपि ले। हमरा नहि बुझल छल, की कहबै, कहू ने। अरे, 4 दिन भए गेल। कहलियै मालिकके 4 दिनके तऽ छुट्टी देने छलैया। हँ ये, 4 दिन तऽ भए गेलै। आ 4 दिन जे भऽ गेलै तऽ आब तऽ जाय पड़तै। जाय पड़तै। आब कह, मालिक जे छै से दरमहो ने देलकै। तोरा कते दरमाहा दै छौ? तोरा कते दरमाहा दै छौ? हमरा तऽ 25 टाका दै छौ। तोरा 25 टाका दै छौ? हँ, आ तोरा? हमरा तऽ 30 टाका दै छै। तोरा चल, 30 टाका तोहर भेलै, 25 टाका हमर भेलै, तऽ 16 टाका भेलै ने। 30 टाका तोहर आ 25 टाका हमर, तऽ 16 रुपैआ भेलै ने दुनू गोटाके जोड़ि कऽ। बकनाइरे छी। की? कते तोरा दै छलौ? 25 टाका। आ हमरा 30 टाका, तऽ कते भेलै? 16 टाका भेलै ने। तब कते भेलै? 55 टाका भेलै। 55 टाका भेलै। 50 गो आ 5 गो। अच्छा, तऽ 50 आ 5 गो। तऽ हमरा नहि बुझल छौ। तू तोरा होइ छौ ने। हे, घर केना चलतै? कह जे टाटोर उजरले छै। मालिक देखा देलकै जे जो खोपड़ीमे, एहिमे रहबै सब दिना। नाम रहबै टुटला घरमे आब। अरे हे, हम जाइ छियौ मालिक लग। कथी ल, कथी ल? मालिक से पाइ ठकबै। मालिक से कनि पाइ ठकबै तब ने घर बनेबै। कते पैसा तू ठकबी? तोरा से बेसी ठकि कऽ लेबौ। हमहूँ तोरा से बेसी ठकि कऽ लगबो मलकाइन से। तऽ जो, तो मलिकाइन से लाग आ हम मालिक लग जाइ छियै। आ दुनू गोरा टका जर करबै। हँ। आ तब घर बनायब ईंटा वाला। हँ, मकान वाला पंखो लगै है। हँ, जाइ छियै मालिक लग। हम जाइ छियौ, तोरा से बेसी ठकि कऽ लेबो। हमहूँ तोरा से बेसी ठकि कऽ आनबै। जाइ छियौ, 10,000 टका ठकि हम कऽ। 20,000 आनबै। ए, तोरा दै छियौ। हमरा मालिक तते मानै छै जे तुरते दए देतै। तोरा से बेसी हमर मलकाइन मानै छै हमरा। आ तऽ ठीके छै, तऽ जो, देखै छियै के कते ठकि कऽ लबै छै। अच्छा, देखै छियै। जो, हम जाइ छियौ मालिक लग। हमहूँ जाइ छियौ मलकाइन लग। जो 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 जो। आ रह तोरी के, एक तऽ गद्दी पर दिमाग चाटने रहैया आ ई चमेलवा के जे बियाह करा देले। कहलकै मालिक 4 दिन में आब, 4 दिन में। आइ पाँचम दिन बीत गेलै, एखन तक नहि आयल। बियाह करा देली, एकरा काला रहि देलियै। आइ आबै छै ने ये होस होसवा, होस होसवा छियै, आउ। मालिक। हाँ, इमरा। हाँ हाँ, प्रणाम प्रणाम। हाँ, खुश रह, खुश रह। हाँ, की रो, ई कहलियै? चमेलवा जे गेलौ बा, हाँ। दिमाग हमर खराब भऽ गेल। गदी पर दिमाग चटबै छी, कते पर ध्यान रखब? नौकर आनि देला कि काला रहि देला? हमरा बियाह करा देलियै या ई तऽ एबे नहि करै छै। नया नया बियाह भेल छै मालिक, ओ एबे करतै। आइ पाँचम दिन छियै, एबे करतै चमेलवा। हाँ, ई बात तऽ ठीके छै। हँ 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 बियाह भेल। आ नया नया बियाह शादी भेल छै। हाँ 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 ई बात। इएह बात छै। अच्छा अच्छा, नहि कोनो बात छै, लेकिन अबऽ के तऽ चाही ओकरा रौ। आइ एतै। रौ, पंखा तोहर की भेलौ? पंखा तऽ मालिक छूटि गेलै। अच्छा, ले हो हो। हँ, हँ, हँ। अच्छा अच्छा। जी जी। अरे बाप, बड गर्मी छै ने रौ? बहुत जोर गर्मी छै मालिक। तब आছি एक तऽ दोकान पर। हँ, हँ। तबाह रहै आ छी। ग्राहक सब तंग केने रहैया। अखन तक से ठानियो नहि अबै छै, देखी हँ ने। हँ हँ, हैया देखियौ, चमेलवा काने रे रे रे, की भऽ गेल रे? मर काने छी क्या रौ? से मालिक, बहु हे, गो हे, की भेलो? अरे बाज न, की भेलो? अरे बाज न, की भेलो? हाँ हम कहने चलू ना जे हम बियाह नहीं करबै। की भेलो तोरा बियाह का? हम कहलू ना बियाह हमरा नहीं धारे छै। अरे की भेलो? हम बियाह कऽ के गेलियै, राति में चमेलिया मर गेलै। चुप चुप, जुलुम भऽ आरो ई तो भाई जो गिरा के छोड़ देलक न। घिरा देलकै की जे की करबै? अब्बा की करलौ हम? मालिक यौ, मालिक यौ, मालिक आ, चुप नहीं रहल जाइए यौ। चुप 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 चुप। कहै छलियै जे हम बियाह नहि करबै, सेठानी कहलकै करा दियौ ने, करा दियौ ने, आब मरि गेलै। हे हमर नौकर तऽ छै, ओकर नौकरनी जे छै से मरि गेलै, मरि गेलै। फेर हमरा विपैत पड़ल। मालिक यौ, हाँ की बात, की बात बात? अब की बात कहबो, तऽ मरिए गेलै। हाँ आ लो अड़ोसिया पड़ोसिया और कहै छै बहु मरि गेलै तऽ भोज करऽ पड़तौ। से तऽ करे पड़तै। करे हम पड़तै, क्रिया कहलियै कर्म तऽ हमरा करे लग पड़तै। कथी छै, हमरा कोनो घर दुआर छै? जे हम भोज करबै तऽ लोक कहै छै नहि एहिठिना बसली हँ, आब ले ने, तोरा भोज करऽ पड़तौ। आ बियाह हम करा दिया, श्राद्धो हम ही करा दिया। करबै पड़त मालिक। मालिक हाँ हमरा लग टका कहाँ छै, हम भोज करबै? कते खर्चा हेतौ? 10,000 तऽ खर्चा हेबे कर। आब की करल जाय कह? जो हाँ गला में से 10,000 रुपया एकरा निकालि के दऽ दही। अच्छा श्राद्ध कर ले। सिर दर्द के हटा। ठीक छै, ठीक। जो चल रे चमेलवा, चल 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 जल्दी। या तोरा 10,000 टका दिअ पड़तौ। अरे बियाह करा देलियै कि काल रहि लेलहुँ हम? एकटा बियाह करा दियौ आ ताहिके बाद श्राद्ध करा दियौ, बाप रे। महा सिर दर्द भऽ गेल। एहि चमेलवा चमेलबी के बियाह की कऽ देलियै? ई तऽ आब एनाहिए छोड़ि देतै। अरे कुर्सी कनि नेने आ, बड़ा ठंडा में बैठल छ, नेने आ कुर्सी। मन जरि गेल एकदम। एहन नौकर अनला खोजि के बियाह कऽ देलियै, घर घर बसमे में लागल छै, घर के चौका चूल्ही करैत करैत हम फेर परेशान भऽ गेलहुँ। मलकाइन अखन नया नया बियाह भेलैए ताहिसँ विलम्ब कऽ कऽ अबै। अच्छा चुप, नया बियाह भेलै। सेठ जी कखनी अथिन? देर से अथिन ना? हाँ अभी। अच्छा तऽ जो कनि किचन में कनि आटा गुन। ठीक है मलकाइन। आबै छी, हम बना लेबै। महा सिर दर्दी भऽ गेलै, महा सिर बेकार एकरा हम बियाह करा बेकार। आइ रो बा चमेलिया गैया, की भेलो, की भेलो चमेलिया, की भेलो गा? ये श्या, ये श्या। श्या, आइ आइ केहन चिकन सजल धजल छ। आब इएह साड़ी आनि देबौ चमेलवा किनके आँय? ये मलकन, ये मलकन। बज न, किया कनै छ, किया कनै छ? तऽ 5 दिन पहिने आके माथा पटने छ। ये हम कहलू ने हम बियाह नहीं करबै ये। बियाह कऽ देलू तऽ आरो बढ़िया बात न छै। केहन चिकन चूड़ी लहठी पहिनने छ, तऽ आब बियाह ये हमर चमेलवा मरि गेलै ये। हे भगवान, ई की भऽ गेलै आब? गई देवा ठोर। ये झूठ नहि ने बाजै छै गै? अरिया लोल। म्या गै। कोना करब ये मलकन? चुप न गेल, लोक सोर मोला सुनते जमा भऽ ये ककर मुँह सुति उठि कऽ देखबै ये? महा मुसीबत भऽ गई चुप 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 ना, चुप ना गे, लोग एतै, लोग बुझि जेतै, चुप ना। ओह हमरा की पता जे एहन करम जली छा, करम जलल छौ एहन का। देखी सेठ जी हमर कते परिश्रम से गेल नौकर, एते फरहर नौकर छला, हंसबै छला भरि दिन, 1 घंटा एक मिनटो में कऽ के रहलै, छोड़ि देलकै। की भेल गे, की भेल? किछो काटि ताटि ने देलकै गे? आँय बजबो कर। ये मलकन, ये काल्हि गेल छलै बाजार, ये साड़ी आनि लियै। ये राति में पिन्हलियै, सुतलियै, भोर में उठलियै तऽ देखै छियै चमेलवा मरल छलैये। चुप, ई तोहर दोष नहि छौ, ई हम ओरा ये किस्मत नहि। से ये चुप ना, चुप ना, चुप ना, चल दोसर साड़ी ये ककरा लऽ कऽ आब रहबै ये मलकाइन? हमरा बुझिया जेहने छलू तेहने छा। एहन कहन करम ये ये विपैत पड़ि गेल या हम मलकाइन। सेठ छियै, की कहबै गे, चुप रह। ये अड़ोसिया पड़ोसिया उलहन दैया की जे घर वाला मरि गेलै तऽ एकरा से भोज लेबै नहि तऽ बाँस खोचरि खोचरि के एकरा मारि देबै हम। ई बात तऽ ठीके छै। ये हमरा लग पाइ कौड़ी छै कहाँ जे हम भोज खा के खियेबै सबके। सुन सुन सुन, पाइ कौड़ी के बात रहलै ना, सुन गै, आइ सुन ना, बियाह हमही करेलियौ, श्राद्ध हमही करा देबो, क्या गो पाइ खर्चा हेतौ बस हम चोरा के दऽ देबौ। ये मलकन ये 20,000 रुपया खर्चा हेतै बियाह मे अथी श्राद्ध मे। 20,000 मे भऽ जेतौ? हँ ये। कुछ पैसा तऽ चोरा के रखै छी ने सेठ जी से। कहि हे 22,000 2,000 बेसी उठा हे। सुन, आब तऽ मरिए गेलो। हँ ये। तऽ की करबा, हमरा तऽ बुझल नहि छलो। अच्छा जो सुख श्राद्ध कर लिया, जो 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 जाइ छी मलकाइन। जो। अरे बाप, हमरा नहि बुझल छल जे एहन अभागली छी। सेठ जी के की कहबै, की मुँह देखेबै हम सेठ जी के, की कहबै हम सेठ जी के, समझ में नहीं आ रहा। ये छी कि नहि? आँय? हाँ छी। रौ हमर बेंत कतऽ छै रौ, केम्हर गेलै? देख हमर बेंत ला। बैठू। हे लिअ मालिक। हाँ इहो लिअ। हाँ। अरे रह, हमरो कुर्सी ला के बैठाबे के ला। लिअ लिअ मलकाइन बैसू। ठीक छी ने? अहाँ ठीक छी ना? की ठीक रहब, हम कहै छलहुँ जे एकरा सबके बियाह नहि करबियौ, केहन बढ़िआँ छै, अहाँ बियाह करा देलियै। चमेलबा आयल छलैया। हाँ हाँ चमेलबा? चमेलबा आयल छलै, कनै छलै, बिलखै छलैया हाँ। चमेलबी मरि गेल। अच्छा। कहलकै सुख सुख श्राद्ध करब, लोक सब कहैया तऽ 10,000 टाका ओकरा देलियै या, कहलियै जो चमेलबी के सुख आइ श्राद्ध। अहाँके सुने में धोखा, चमेलबा आयल छला? चमेलबा आयल छलैया। अहाँ अपना आँखि से देखलियै? आँखि से नहि देखलियै तऽ कान से नहि। या। हाँ आयल छलै ने चमेलबा रौ। मालिक सही बात आइ। मलकाइन ठीक कहिया। चमेलबा मरि गेल, चमेलिया आयल छलै हमरा लग कनैला। देखी हम कहै छी जे चमेलिया मरलैया, चमेलिया चमेलबा आयल छलै। आहिरो बा, यो चमेलबा मरल अहाँके? अहाँ केना बुझै छियै? चमेलिया आयल छलै कनै लागी, चमेलिया कानि के खींचब तुरंत हम अहाँ एलियै जे हमरा हमरा किछु नहि फुराइ छलै अहाँके। गौ। हाँ मालिक। जाके देखिया तऽ हमरा बुझाय कोनो बात छौ, जाके देखिया चमेलबा मरल छै कि चमेलिया मरल छै। ए, चमेलबा मरल या। अच्छा तऽ साबित भऽ जेतै ने, जो देखिया तऽ। ठीक छै हम जाइ चमेलबा छियै। मरल छै कि चमेलिया हम मरल जाइ छै? छियै देख जो या। ठीक छै मालिक। अच्छा गेलै ने देखै ला? जा दियौ ने। जा दियौ। चमेलबा मरल या। कमाल भऽ गेलै, चमेलबी नहि आयल छै आ हमरा मालिक देलकै 10,000 टाका। आब देखी ने केना होइ छै, एखन तक नहि एलियै चमेलिया। हैं कतऽ छै नहि छै, ओकरा देने नहि हेतै तऽ एतै की? हैं तऽ तू चलि आयल छी रौ? तऽ एलियै हैया, देखियै हमरा मालिक 10,000 टाका देलकै। तोरा कहलियौ ने जे तोरा से बेसी हम मालिक से ठकि कऽ लेबै। देखियै हमरा 10,000 टाका देलकै मालिक। ताहिमे छमकै छै, 10,000 देलकै तऽ 22,000 के गड्डी लऽ के जे से सुधे नहि छै। ई हमरा से बेसी छै, हमरा 10,000 छै। माय बाप पटल पढ़े न लिखे न तऽ छलो नहि जे बुझबी पैसा कते होइ छै 10,000 आ 22,000। हैया देखी ने 10,000 आ तोरा 22,000 हमरा देने छै। 22,000 बुझली, तोरा से 12,000 बेसी छै। बेसी छौ? हाँ। ले ओहो राखि ले। जर कए लै छियौ। सबटा तोही जर। हे आ घर जे बनेबही तऽ हमरा घर मे बड़ अथी बड़का अथी लगा दिहे एलसीडी देखै खातिर। अच्छा सबटा राखि। थुनका से मुँह फुट। चमेलबा छियै रे, रे चमेलबा। अरे बाप, ई तऽ मालिक के नौकर छियै। अरे बाप, आब केना करबै? एकटा काज करू, मर मर जल्दी मर तू, मर मर। चमेलबा छियै रे। मर जो, साँस तास बंद कर, मर मर मर। रे चमेलबा। चमेलबा रे। गे कोना कऽ मरि गेली गे चमेलबी? रे भाई ओहि कात रह ने, हमर चमेलबी मरि गेल छै। रे रे चमेलबा। अरे गे कोना मरि गेली गे? गए चमेलिया। चमेलवा सहिए में मरि गेलो रो। रे भाई आँखि पर तोरा सुलवाय भऽ गेल छौ, नहि देखै छी मरि गेल छै। वएह देखै छियै तोरा आँखि में न नतोली भए गेल छौ रे। जे देखै छी रे सफाई का आँखि तक बंद भऽ गेलै। मालिक का आदेश रे वएह देखै ले एलियै। देखै छी ना मरि गेलो तऽ एकरा दाह संस्कार कर। आब हम जाइ छियै मालिक के खबर पहुंचा देबै जे सहिए में मरि गेलै। जानै छै देखै छी सासो और नहि चलै छै। ठीक छै, ठीक छै, नहि कोनो बात। चमेलिया। उठ न गे, उठ न, चलि चलि गेला। चलि गेलै। अरे बाप रे बाप, ई तऽ हमर जान उड़ि गेल छै। पकड़ाइए जैतियै सबटा मालिक पाइ लऽ लेतो आ मारबो करितो ऊपरसँ दुनू गोरा। आब तोरा तऽ देखी। कम मारितो, हमरा तऽ मालिकन झोंटा के केस नोचि लेतियै। हाँ, आब टका तऽ हमरे जेबीमे छौ। हाँ, ले टका रख, टका रख, हमरा लग से हरा जेतौ। हम नहि ने बुझै छियै टका केना रखै छै। रख टका, राखि ले। हे एगो पैसा रखै लए बक्सो बना लिहो। सबटा बना लेबै, एहिमे तऽ छहर महर भऽ जेतै दुनू गोरा के। अच्छा ठीक छै। आँय, घर भरि जेतै। गे चमेलवी छै गे। मलिकाइन कथी छियै? मोछ वाला आबै छै। हँ, नकरबा तऽ करबै करियै। आब की करबै? आब तऽ मलिकाइन अहाँके पकड़ि लेत। हम मरै छी। मर मर जल्दी। हम मरै। गे चमेलवी। आँखि ताकिते रहियै, दाँत चियर ले, दाँत चियर न। हाँ, दाँत चियर ले। गे चमेलवी, गे चमेलवी, गे गे कैला कोने छै? की भेलौ? गै सुगवा छोर परोरिया लोल। गे चमेलवी। चमेलबा भाई किया गेला रे हमरा छोड़ कर? गे चमेलवी, किया कोने छै? की भेलौ? आँखि मलकबा मारना तऽ घर वाला मरि गेल या। घर वाला मरि गेलौ? अरे। अरे बा, तऽ बड़का जुलुम भऽ गेलौ। जुलुम भेलै ने, देखै नहि छी तू? ई तऽ ठीके मरि गेल छै। एकरा तऽ जीत ही साफे छै बाबि देने, आँखि ताकि साफे चियार देने छै। चमेलबा रे। अरे चमेलवी, अरे नहि कान, नहि कान। अरे देखै छी ने रे, मुँहे दऽ कऽ प्राण चलि गेलै रे। नहि कान गे चमेलवी, नहि कान। जाइ छियै मलकान के कहला। नहि कान, तोरा कमाइ देख कऽ हमर छाती फाटि रहल है। नहि कान चमेलवी, जाइ छियै मलकान के कहला। चमेलवा साफे मरि गेलै। जाइ छियै हम कहला मलकान के। उठ न बाबा, उठ न। मारै छी किया मारै छी? गेलो। हमरा तऽ जी प्राण उड़ि गेल छै। आ रहो मोछ वाला कोनो से चलि आयल छलियै हे। आब आब आफत टललू, बुझली ने? चलि गेलो। चलि गेला। चल आब चल, अथी लए आनबै, बुझली ने? घर बनबै वाला सामान। जाइ छियै चिमनी वाला के, ईटा ला कऽ पाइ दऽ देबै आ ईटा खसा कऽ घर बना। एक नंबर ईटा लाबिह, नहि तऽ वएह ईटा से मुँह थकुचि दू। अच्छा चल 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 चल। कहि दऽ कहि जेबही? आ ओना जो कोइ देख नहि लै छै, नुका। आ भनसा नहि केलही? भूख लगल छै तऽ कनि खाइ लए दे ने, देतऽ ने जेबै। हे बेसी खाता नहि कर, खिचड़िए खा लेबै। कुछो करना पहिले। अच्छा। खेबै ठीक तब छै, हम जेबै। जाइ छी खिचड़ी बनबै। चल चल चल, खिचड़ी बना पहिले। ए कथी घूम फिर करै छी? अस्थिर से बैसू ने। भेजने छियै ओकरा हम देख अबै ला। अहाँके की भेल? अहाँ भेजने छी? हम नहि भेजने छी, हमहूँ भेजना छी। अच्छा, अहूँ भेजने छियै अपना अहाँ हमरा नौकर के? सुना के भेजै छियै तऽ हम गुप्ते मे भेजै छियै। अच्छा, से तऽ फैसला भइए जेतै ने। भइए जेतै। जे के मरलै ये? अहाँके चमेलवा मरल या अहाँके मरल? चमेल भी मरल है। हमर चमेलवा क्या मरल? हमर तऽ एकदम हटा कटा ये। आ हमर चमेलवी की बूढ़ पुरान छलैया? आबऽ ने दियौ। नहि, आबऽ दियौ ने। आबऽ दियौ ने। अहाँके चमेल भी मरल है। ए अहाँके चमेलवा हे, मरल। अहाँके चमेल भी मरल है। चमेलवा आ मरल। बेसी हमरा नहि। मालिक। अहाँ ने। हाँ। मालिक। हाँ हाँ। अहाँ भेजलियै देखै के लेल। अच्छा अच्छा। हम पहुँचलियै, बुझलियै ने? हाँ हाँ, बाज ने। ओ तऽ सहिए में मरि गेल। के मरल छै? चमेलवी। की? खुशिया झूठ बज्जा। की? हम मलिकाइन झूठ नहि बाजै छी। तेहने नाम छ, तेहने बात बजै छ। चमेलवा मरल छै। चमेलवी मरल छै। अच्छा, अबै छै। हाँ तऽ एना आबऽ दियौ। रौ, हमहूँ भेजना छियै। हाँ हाँ, तऽ ठीके छै, हाँ। प्रणाम मलकान। निकल निकल। केना भेलै, केना भेलै रे? ठीके चमेलवा मरि गेल छै मलकान। हैया हैया लिअ। चमेलवी मरल छै मालिक। जिये तक प्राण निकलि गेल छै, दुनू आँखि छै एना के चियारने। हैया। चमेलवी के मालिक हाँ। आँखि दाना परान निकलि गेल छै। मलकान चमेलवा मरल छै आ चमेलवी कौने छै। तू देखले, तू देखले चमेलवा मरल छै? हाँ। आ तू? चमेलवी मरल। अच्छा, हमरा छै। पहले ई बता, तू दुनू एके बार गेली कि बारी बारी? हम पहिले गेलिए। बाद में तू गेली? हम बाद में गेल छलियै मलकान। सेठ जी, हमरा बुझाइया ई दुनू टा मिल कऽ अपना दुनू गोटे के चूना ने तऽ लगबैया। हैं? अहाँ चूना लगवा लेने छियै? लगवा लेने छियै ने, हम तऽ 10,000 रुपया देलियै। गै मिया, अच्छा खैर चलू, पोल के अंदरे रह दियौ, जे हेतै से हेतै। सुनू। हाँ। तू दुनू चल, हमहूँ दुनू चलै छी। आखिर ठीक छै। बात की छै? दुनू गोटे तू अगाड़ी चल। ठीक छै, ठीक छै। चल। हम जा रहल छी। चल। ठीक। ठीक। गै मिया, ई तऽ हमरो पर हमरा भारी पड़ल। ए चमेलवा। हाँ गे चमेली। दालि दए के खिचड़ी बना दै छी, चल खाइ लए। बैठ ना, बैठ ना। सड़ा जेतौ तऽ नहि नीक लगतौ। आ खा लै छै, तू बैठ ना, एतऽ चलै छै। बैठबा? हाँ, बैठ ना। तऽ तू हमर नाम केना के लए लै छी? तू हमर नाम केना लए लै छी? तऽ हम तऽ लेबे करबै, मरद पुरुष छै ने, तऽ तू लेबही तऽ लोग हँसतौ ने। आ तू हमर नाम लए लै छै तऽ लोग हँसै छै जे बहुके नामे लै छी। अच्छा, ठीके छै, नहि लेबै। तू हमरा यही कही, हमहूँ तोरा यौ कहबै। अच्छा ठीक, तू ही कहिए। चमेलवा छियै रे। फेर आबि गेलै। ओ बाप, फेर चमेलवी छै गे। बाप, एहि बेर दू दू टा चलि एलै बाप। रे चमेलवा। ओ चमेलवी। आगे तों मर, हमहूँ मरै छी, तों मर। चमेलवा। चमेलवी। तो केबाड़ खोल न रे। केबाड़ खोल लगे। खुलले छै, खुलले छै, जाके देखिए। खुलले छै, खुलले छै। मालिक। मलकान, ई दुनू एके बार मरि गेल छै। सेठाइन। हाँ। चलू ने, चलू ने, चलू ने जल्दी। चलू ने, चलू ने, आगे अहाँ चलू ने। चमेलवा, चमेलवा। चमेलिया। तऽ मरि गेल छै मलकान। गए चमेलिया, आइरो बा। आहिरो बा, एकरा जे रुपैआ देने रही, रुपैआ तऽ सबटा रखले छै। रखले छै। ओ मालिक, हमहूँ जे गड्ढी देली चमेलिया, ए हो हमरा बुझाइया पाइ मांग के अनलकैया। हाँ। आ एक गोरा के विरह में दोसर मरि गेलै। हाँ, हमरा हाँ। हे कहै छलौ, और देखियौ चमेलवा मरले, चमेलिया भी अपन नहीं, ये चमेलिया मरले तऽ चमेलवा। ए चुपू, आइ काल्हि के मरद एहन नहि छै जे घरवाली के लेल प्राण त्याग। ये मौगी एहन नहीं जे घर वाला खातिर प्राण त्याग। ए घरवाली तऽ एहन छै जे की कहू, वही हाँ, मरि गेलै, कहू की, भेलै कहू की, बता। कहू की, कहू की। मरि गेलै चमेलिया, अरे बाप रे बाप। दुनू ईमानदार रहे मलिकाइन, ताहि दुआरे दुनू साथे मरि अपना गेलै। पति के लेल जान दऽ देलकै। हे ई हाँ, छै। हाँ, हाँ। ई दोकान पर बैठल रहै छै आ ओतऽ जाके मन रहै छै खीर लप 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 थारी दे चटचटैत रहै छै। देखियौ, मुँहे तरह प्राण निकलि गेल छै। हाँ, देखै छियै ने, आँखि ताँखि अच्छा। नहीं रहै। एकटा बात सेठ जी। की? आब तऽ ई दुनू मरि गेल छै। हाँ, आब तऽ जे भेलै से भेलै। ओहो। हम कहै छलियै एकरा बियाह नहि करब। कोइ जे कहि देती जे एहिमे पहिले के मरलै, हाँ। तऽ हमरा बुझाइए हम जे देते जते देने छलियै ओकर दोबर लगा के दऽ। हमरा तऽ एहि साल जे इनाम देतियै ओकरा 50,000 टका। मालिक, पहिले हम मरलियै मालिक, पहिले हम मरलियै। नहि मलकान, पहिले पहिले हम तू मरलियै। पहिले हम मरलियै मालिक। अच्छा अच्छा। नहि मलकान, पहिले हम मरलियै। पहिले तू मरला? आ मालिक, पहिले हम मरल छियै। आँय रौ, तू पैसा ठकि कऽ आनि लेला हन आ पहिले तू मरले हन? हैं, पैसा ठकै खातिर बहाना बनेने छै? तऽ मालिक, हम मरल नहि छियै? तू मरल छ, मुँह मे लाठी उड़ाइ दियौ ने। मरल आदमी बाजै छै। मालिक के बेकूफ बनबै छी। तू हमरा मलकान मलकान कह के तू चूना लगाएला हमरा 22,000 रुपैआ के। मलकान, की करबै, गरीब आदमी छलियै, घर आर नहि छलै रहै लए, ताहि खातिर कहलियै जाइ छियै मलकान के ठकि लेबै। मतलब बियाह करा देलियै, घर बसा देलियै आ तकरा ऊपर से ठकैयो तू लगला हमरे दुनू टा संगे। मिल कऽ हमरा से 10-20 हजार टका ओहिना लऽ लैते हैं, गुजर कर लाते तऽ ताहिमे ठकै कोन जरूरत है? ठकमा। तऽ मालिक, से पहिने कहने रहितियै तब ने। मलकान, हमरो लाडे छल, कहलियै जे कनिये दिना ला देलै ते पाइ केना अच्छा, हे कमाइ। हे, जादू जादू की करबै? आब नहि ठकमे। सुन। नहि मालिक, या। आब कथी लए ठकबै? सेठ जी, अच्छा कोई बात नहीं। अच्छा, जे लेकिन पैसा और ले एना लिअ नहीं ने। ने करबा। नहि, आब जते पाइ लेलहुँ ने, काम करब तऽ उएहमे काटि आ देब। नहीं काटबो, जो जो घर बनबे लागी ले, घर बना लिया, रख ले, रख ले, रख ले, रख ले। काज पर एमे ने। हाँ मालिक, चलि एबै। लेकिन हे, आब ओना नहीं करी हम। नहि, आब काल्हि से 8 बजे चलि आब काम करै लए। हाँ। ठीके छै मालिक। गलती मान। आब मानि लेलियै कान गलती। पकड़। कान पकड़। मालिक। हाँ। आब जे छै से ए आब कान पकड़, उठ बैठ। हे! कोन कान मालिक के कान पकड़े छी कि अपन कान पकड़ली? अपन कान। हैं? कान पकड़ के उठबै दुनू आदमी साथी तो 20 बेर। कान पकड़ लेलिए मालिक। आब काजो काजो पर हम चलि आब, जाओ हम पोरका से काज पर चलि आब। पोरका से रे रे दिमाग नहीं मलकन आब कहियो न ठकब। घचबो मुंह पर थोपी जे काल्हि से काल्हि सवेर से समय से आ। ठीके छै तऽ हम वएह कहै छी, हम काल्हि से पोरका चलि आब। काल्हि से पोरका नहि, काल्हि से। काल्हि से। अच्छा आब नहि ठकब, कहियो न ठकब। समय से चल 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 चलू चल ठीके छै। आब खा पी के आराम कर, काल्हि से ड्यूटी पर आबिहा। मालिक हां एतऽ आउ ने। की सबटा तऽ कहिए लेलिए। आ हिनका सबके कहियो ने जे लाइक सब्सक्राइब सेहो कऽ देथिन। कही ना। कहियो कही ना, कही ना। हां मलकन अहूँ किछु कहि दियौ जे सब आदमी के। अहूँ सब सुनि लियौ। हां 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 अहीं सबके लेल ई कॉमेडी दऽ रहल छी। ठीक ठीक। तऽ कॉमेडी के लाइक आ चैनल के सब्सक्राइब निश्चित रूपे कऽ देबै। आ कमेंट करनाइ नहि भूलबै। आ बेल आइकन सेहो दबा देबै। बेल आइकन दबेबै तऽ सूचना अहाँके पहिने भेट जायत जे हमर कोन वीडियो अपलोड भेलैए। तैँ घंटी जरूर दबायब आ घंटी दबेबै तऽ सब वीडियो हमर देखबै आ एहिना मस्ती करब। नमस्कार। नमस्कार।